नमस्कार मिथिला। आइ हमसब उच्चैठ भगवती आयल छी तऽ अपने सबके किछु बतायब एतऽके मतलब किछु लोग बतबैत रहै छै जे एतऽके बहुत किछु सुनै छियै कहियासँ की भेलै नहि भेलै ई सबके बारेमे तऽ अपने सबके किछु बतायल जाइ छै से बादमे तऽ आब हम किछु बाबासँ बातचीत करै छी कहिया केना की भेलै से सब तऽ अपने सबके बतायब मतलब बाबा बतेता अपने सबके जे केना की भेलै कहिया भेलै ई सबके बारेमे बतेता अहाँ सबके बाबा। अहाँके प्रसिद्ध छथि कवि कालिदासके बियाह वरदान देने छथिन। उच्चैठ भगवती सबसँ प्रसिद्ध छथिन, ताहि जतऽ आइ तक कोइ घुमि कऽ नहि गेलैए से हमर काज नहि भेल। कवि कालिदास इएह स्थान पर वरदान केलथि आ एहिसँ ई उग्र भेल छथि। इएह पोखरि छै भगवती स्थानके, जाहिमे ओहि टाइममे जे बाढ़ि आबि कऽ जे कालिदास एहि बाटे बीचे बीच आयल रहथिन मैयाके मुँहमे काइ लगबऽके लेल, इएह पोखरि छै। ओहि टाइममे तऽ पूरा भरल रहै, पूरा बाढ़ि आयल रहै ताहि टाइमके बात छै, लेकिन एखन इएह पोखरि विशाल पोखरि छै। मंदिर अछि, देखै छियै विशाल मंदिर, पूरा कंपाउंड अछि, भव्य मंदिर स्थान छै। देखै छियै बहुत विशाल मंदिर, चारू साइड सब भगवानक मूर्ति, सब भगवान के मंदिर चारू साइड कयल गेल अछि। और भगवती के दर्शन करबै छी अपने सबके, भगवती के दर्शन कऽ लिअ।